छी। जेना बुझाइए कि पोखरिमे ने हमर सएह मंगनीए में मार के लाबै है। पोखरी वाला के कि पाइ देबे पड़ै है, नहि दै है पाइ। बुझल तऽ मौगी के चाल चलन। 500 रुपया किलो दाम सुनला के तऽ जेना भैया खुश भऽ गेलै। नहि लो, हमरा तऽ भरि दिन में मछली बेच ये माछ लेबै ये ये गोरकी पतरकी सब के छै? ओ माछ लेबै? हाँ हाँ। उतारू। उतारू ने। अच्छा कनि बिरबा से लिअ। लिअ लिअ बिरबा। माछ खायब तऽ कनिया बड्ड मानत, बुझलियै ने? अहाँ तऽ बड्ड सुन्दर छियै। गद्दार गद्दार। सुन्दर छियै तऽ की सुन्दर तऽ हम छेबे छियै, कोनो कहै वाला बात है? हमरा संगे करू शादियो केने छियै? सुझाय ने रे टुनकी वाला, हमर मांग फूटल छै। आँख में कथी छौ? आलू के चश्मा पहिरले छै, एगो तऽ शीशा फेल भऽ गेलो तोर चश्मा के। ये अहाँ तऽ एते सुन्दर लागै छी, हम से रे सारा दुआ माछ लेबी कि तू हमर सुंदरता के निहारै? लेबे करबै ने, कनि बतिया लेब तऽ की भऽ जेतै? दूर जो। हैं? केहन छै रे? हमरा तऽ रहबै ने, शादी कऽ लेबै, दूगो भैंस छै, दूध खेबै, घी खेबै, रंग बिरंग बैसा के अहाँके खियाब। रे सारा दुआ, हम बगैर दूध दही खैले देखै छियै, टनगर छियै, बुझली ने? कहाँ छी जे? तोहर दूध दही के हम लोभ नहि करै छियै। यहाँ बड़ी सुंदर लागै छियै, हमरो शादी नहि भेल छै। तऽ हमरे दुआरे तू कुमार बैठल छै? मोन होइ छै कतहु मिलतै तऽ बैठे कऽ लीतै। तोहर तऽ भोकना बिनार देख के मुंह लगे हो कि फटलो पुरान तोरा नसीब नहि होतो। की बाजै छियै? ठीके बाजै छियौ। कहलियै ने। माछ ले तऽ ले, हमरा दिमाग नहि खराब कर, हमर टाइम वेस्ट नहि कर। कथी? कियाकि टाइम हमरा वेस्ट कर? बेचे के देखै छियै, माछ ओना ही रखल है। अहाँके बड़ी सुंदर लागैया गाल सब। गेदाय गेदाय, ई मनसा जेना बुझाइ है कि अजबे तरीका के करे। लेबे तऽ ले, नहि तऽ हम जाइ छी। उठा हमरा। हे रुकू ने, कते छटपटाइ छी अहाँके? बच्चा सुख के जिंदगी दऽ रहल छी तब एते छटपट करै छी? अरे हैं? हमरा जे सब कहतै सुन्दरे छै आ बियाहे कऽ ले, तऽ की हम सबसे बियाहे करत घुरू? आ हम तऽ बेचे आबै छी मछरी। एहिसे बेसी अहाँके सुख देब, अहाँके घरवला की दैत हैत सुख से? देख, हमरा सुख नहीं चाही। तोरा मछली लेबे के हौ, तू मछली ले, अपना घर जो, कियाकि हम फालतू ए। मर्दावा से बात नहीं करे छियै। हमरा पता है मर्दावा से बहुत खराब होई है, झूठो के मीठा मीठा बात में पोल्हा लेते आ जब मतलब खत्म भ जेतै तऽ लतिया देतै। हम ऐसन काज नहीं करे कथी छी, नहि? बुझली ना? चल हट। है, हमरा कतऽ जाय दे। जाइ छी? कहलियै ने, कते छिड़ियाइ छियै हैं? रे तोरा की मन बुझाइ हौ? तोहर मन बुझाइ हौ कि हम तोरा पुछबौ? पहिले अपन ऐना में मुंह देख ना, केहन लगै हौ। हम तऽ बड़ी सुन्दर लागै छी, अहाँ से खराब छी? अपने हाँ? आप के सुंदर कहै छै, कहने देखे में नीक नहीं, मांग में टिक नहीं, से उपाय नहीं जते करा। हमर खर्च छै तते ओहो ने खाइत हेबै। रे सरा दुआ, हमर खर्चा नहीं है? हमर खर्चा देख के तोर माथा खराब हो कथी जेतौ। खराब भऽ जेतै? आ? कहाँ किछु देखै छी फसले? पिए छै सिगरेट, पिए छै गांजा, पिए छै दारू। हम ओहे नशेबाज पर जाओ बियाह करे ला? हम नशा वाला ए। आदमी से दूर हट के रहै छियै, बुझली ना? दारू नहि पियै छियै, बियर पियै छियै, बियर। अहूँके पियाब तऽ आओर बैठ भोकना भऽ जायब तऽ मोटा के। रे अखन हम भोकनार नहि छी तऽ कथी छी? तोरे नहि छी? कहलियै ने, एहिसँ बेसी अहाँके हम देब सामान सब। भगले या से झटिए में सत बरना बड़ पारक सबमे घुमा देब। चल उठा ई हमरा मछली बस। सब बेचनाइ अहाँके हम बंद करवा देब। रे तू हमरा लोभ दै छी? लोभ के लोभ दै छी तू हमरा रे? जेहन हमर घर दुआर छै तेहन अहूँके नहि हैत घर दुआर। रे हम तोरा घर दुआर पर आ तोरा पर हमरा लोभ नहीं करे के, बुझली ना? हमरा में कथी कमी छै से कहू, हमरा में कथी कमी छै? तोरा में हाँ? कमी कथी हो? एक तो तोरा हाइट छोट हो, ऊपर से मुंह लगे भोकना भी ना रहे, एगो आईना में चश्मा, चश्मा में आईना नहीं हो। ई सब स्टाइल भेलै, ई सब स्टाइल। रे स्टाइल स्टाइल मारे छै। मुंह नहीं स्टाइल कान आ छै। बीच में दुकान करे छै। हटले कि नहीं, भागले कि नहीं, भाग हट। ए। मरबो एक फटकी अहाँ सारा। हमरा एकदम मन में दैत मोन है तखन भऽ जायत। सबके मन में जे हम गड़ जेबै आ सबसे हम बियाहे रचेबै तऽ हमरा बाल बच्चा के के देखतै? सबके हम देखब, बाल बच्चा की छै? भागले कि नहीं भागले? पढ़ायब लिखायब, हर चीज करायब। हमरा तऽ अपने तोरा सकल से बुझाय कि तू तऽ अनपढ़ गवार छै। कथी बुद्धि ज्ञान तऽ हौ ने? अहाँ से बेसी बुद्धि माछ बेचनाहार के एते बुद्धि है? राख ले। दै ताग दे। जादे हमरा लग बदमाशी नहि करू, बुझलियै कि नहि? कथी तोर बाप सीधे भाई के उठा ले। तोर बाप छियै। सीधे उठा के घर में लऽ हमरा जाउ। उठबो करबो, 50 कुंटल हमर वजन छै। वजन समझली से ने? बात नहि होइ छै। बकवास नहि कर जा दे। बकवास करै छी। दिमाग के खराब करैया। कहलियै ने, कहलियै, कहलियै। भगले कि नहि भगले? झटिए देबो, भगले ऐसे। माछो मगर बड़ी नीक राखै छी माछ। माछ लेबै तऽ बात कर, आ हमरा माथा नहि खराब कर के दै हम छी। पूरा माछ लऽ लेब, मगर हमरा जे शादी करऽ पड़त। हमर चप्पलो नहि तोरा पुछतौ। कथी नहि पुछतै? हमर चप्पल नहि तोरा पुछतौ। माछ की लै छै, पहिले बात करू। है की बात छै? की बात है? है की ना बात? जब हम कहलियै एक बार के हमरा नहि तोरा से बियाह रचाबे के, तो कोनो जोर जबरदस्ती थोड़ी है। जबरदस्ती नहि हेतै तऽ हम कोनो चीज रोड पर बेचनाइ बंद कऽ देब। हमरा चलनाइ सक बंद। हमरा और ककरा हिम्मत हो तऽ तू हाथ लगा के हिम्मत देख। हमरा तऽ के तू हाथ लगा के देख ले। हमरा क्षेत्र में आबि के अहाँ बैठ के साल कऽ लेब हैं लुटवा के तोरा। मार सटाइए रे तोरा बढ़िया से। जा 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 जा। तोते लुटवा के की बुझै छियै? हमरा आप कोन तऽ ककरा? हा, ए ए ए हे। दिमाग हमर मत खराब कर की के भेलै रे? दै की छियौ। भेलै, की भेलै ये माछ वाली? की देखिन भेल? तऽ कक्का, एकर चाल चलन कते खराब है। हमरा कहलकै की से ये माछ लेबै, हम माछ नीचा रखलियै। हाँ। आ हमरा की कहे, तू हमरा से बियाह करबी, हमरा तू सुंदर लगै छी, हमरा तोरा प्यार भऽ गेलो, आ हम तोरा रखबो, तोर बाल बच्चा के रखबो। बताथिन तऽ ई सब बात कहना अच्छा है? से सब बात अहाँके कहलक? हाँ। ई सरवा तऽ जहाँ तहाँ नाम हंस। कति हँसबै छै बाबू, कति हसारत करत हसारत। कति हँसबै छी? कते उमर भऽ गेल तऽ नहि करबै शादी? ए, बंसकुल ह रे। बत्तू नहि छै से महकि गेलियै तऽ अथी हेतै, बत्तू जेतै महकि रहल। कतौ लड़कियो मिलतै तऽ आँय, एते तऽ घाटक वाला एलौ हन, छाँटि छाँटि के चलि गेलौ कि नहि चलि गेलौ? आँय, तोहर कदे काठी देखलको, हाइते देखलको, तेहा पर चलि जाइ हो। तू बाबू, तू तते नगदिये मानि दै छक से किया छटा जाइ छी? मारबो सरवा, हम पाँति पाँति अखन दाम दालि देब। बताथिन तऽ। कहलियै ने। ए ना, देखथिन तऽ केना- जा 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 जा, देख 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 देख, ओए हटि के रहना। कनि उठा की देथिन, कहै हम छी? जाइ छी। की कहै छी माछ वाली? ये हमर बेटा कुपातर भऽ गेल, कुपातर। कोइ जे सागो सब्जी वाली सब आबै है, ओकरो अनैते परेशान केने रहै है। बुझथिन तऽ। कोइ बेचे बिकाने वाले आबै है तकरा ई कोन घुमाना। शिक्षा है? आँय, ई सोना कोन के तरीका? नहिये ने छियै, सोनो देब अहाँके। मरो ऐ, सोना दैया। हट हट, ये मरा। ला शर्म धो के हमरा। पी गेलक की अहाँके बेटा? कोनो दे ने बाबू, गप करी, कोनो दे ने करी। रे रे, एकरा से गप कऽ के की हेतौ? आँय, एहि बेचारी के अपने मांग फूटल है पहिले से। वहाँ बुझथिन तऽ। तऽ की बाल भऽ बच्चेदार हमर हेतै। 4 गो बच्चा है। बुझी, 4 गो पोसल बच्चा पालल बाल। मिलतै तऽ आओर बढ़िआँ नहि छै? रे कुमार वर से करबा के ना, बच्चा। हम ओ ओकरे से हम कऽ लेब। मारबो, हटि के रह। कहले हमरा उठा देथिन, हम जाइ छी। माछ ये? हाँ, 500 रुपया किलो छन, लेकिन न रेहू माछ है। हाँ, बरफ पर का माछ नहीं छै, बढ़िया माछ छै। हम सब बरफ पर का माछ नहीं बेचै छी, पता कई दुआरे? बरफ पर का माछ ने गल जाइ है, ताहि दुआरे। से सही बात कहलू। लेथिन? हाँ, 2 लै के किलो के एगो छै, ले लेथिन। दियौ ने, दियौ ने। ए, रुक जाओ, हम अपना हाथ रे। केहन छै तू? जा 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 जा, नहीं मारियो, नहीं। केहन छै तू? नहीं मारियो। आँय? तोहर बाबू के तो सुंदर से बतियायो, आ तू कोन कुल कंगाल के जन्मल छै? हट के रह। मोन या चुमा लऽ गेलै। मारो सरवा, हम एक फट्टा में हम निर्लज्जा नहीं तन। तऽ हम नाम कमाइ छी आँय? आ तू नाम डूबे पर लागल छै। हमरा इज्जत प्रतिष्ठा सब। माछ वाली? आँय? केना दै छियै? 500 रुपये किलो। हिनका दादे दाम नहीं लगेबै। देखियौ, 250 हिनकर रुपये बोली किलो दऽ सुनि के ना 250 हमरा रुपये बड्ड किलो। नीक लगल, ताहि दुआरे कहले कि हिनका दाइ 500 में फोफी दऽ छा गे। 2 किलो के माछ छै, बुझलखिन? गे दाइ फोफी, आ कनि आ, बर्तन लऽ कऽ माछ वाली आयल हो। बैसू, हाँ, कोना हाँ। बैसू। माछ लैके है। बैसल छी केना ले? हाँ। ए, जा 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 रे। बट मोरे वाला नहीं तन सारा धुआ। तोरा हम बार बार कहै छियौ कि तू हमरा से हटि के रह। मार तऽ मार सोझा हम। मोन होइया कोरामे बैस रह, कोरा। हल खेलै के मन होइया, मन होइया। खेलै के होइया मोन लगल। अपना मन से चलबे रे? तऽ बाबू, तू डिस्टर्ब किया की करै कहत छह? हमरा? हैं? की कहत रे? केहन को पातर बेटा है कनका? हिनकर सोहा विचार केहन छन, आ ई केहन के जलमल भऽ गेल? की कहै छी कनिया, ई सरवा के बियाह नहि होइ है कतौ। कुमारे ढेर फूलतन, कहियो बियाहो नहि होतन हिनका। की बात भेलै? केना खिसियाल छी ये? देखी ने, माछ वाली के परेशान केने है ई छड़ा। अहाँ अपने अहो, हिनकर माछ वाली। दै छियै? अहाँ भाई के शराब हमरा दै छी की? भैया। हैं? दै छियै बियाह के चलते हम एकरा। कहि दै छियै अहाँके, हमरा से हटि के राखू, रहू, आ हमरा जादे डिस्टर्ब करियै जे दाइ। तऽ एते सोचऽ समझलियै पड़त ना? अहाँके। हम कोइला ओना रंगदार करै छियै, छा। से बुझि लिअ। ओना कैला करै देखै छा छी, देखै छी, केहन देखै भऽ छी। गेलै बुझऽ। आँय? हमरा जेना जादे मुँह नहि लगायब, से कहि दै छी। हरा हमरा शंख ने डर रे, होइए। रे हरा शंख बंसकुल हार टेंगारी के बेट मारत मारत सोझा हम पता नहीं कोन कोन आदमी से हमरा पाला पड़ जाए है। ई नहि करत हमरा जे भोरे शादी, भोरे हमरा नहि दिल हम रास्ता खराब पर उठवा लेब तऽ फेर कथी लए? देख लिअ। अरे तू हमरा रास्ता हाँ, उठवा ले, जा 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 बुझ। तू बाबू पकड़ ना। जा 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 रास्ता पर देखियो देखियो रास्ता पर देखियो मार। क्या बुझले? छोड़ दी छोड़ दी। अखन रोटी पकड़ के चार देबो से होते अखन नहीं। बाबूजी छै के हम अनठेने छी, नहि तऽ हाथ हम कैला ने चलो करै नहि देब छा। रास्ता फेरा। समय गेल हन, समय गेल हन, समय गेल रे। हैं सनके वाला बेमारी। हमरा चिल्ला बाबू तू नहि बाजि सकै छौ एतबे। कथी भऽ गेल? सब टाइम गर्मी तोर उतार देबो, जवानी जत्ते चढ़ल हो सब उतार देबो, दोबारा जवानी नहीं चढ़ते तोरा। छोड़ू ना छोड़ू। अहाँ एहन के के कते के के कह के के छोड़ि देने हेबै रास्ता पर, की बुझै छी हमरा? म्या गए पगला गेल हो बाबू। बाप रे, लू मन दाइ तऽ लिअ। होइया ईंटा लऽ कऽ कपार फोड़ि लू। केना दै छी माछ यै? 250 रुपया जो किलो। अपन। तऽ भऽ गेलै 2 किलो 500 रुपया जो घर। भऽ गेलै ना? जादे नहि लै छी अहाँ सबसे, लिअ। 250 रुपए किलो? हाँ। तऽ माछ जोखियौ ने तऽ। जोखबै कथी, 2 किलो के पूरे है। 2 किलो के या? हाँ। पक्का ना? पक्का। अच्छा बाबू, अहाँ चिंता नहि करू। बाबू 2 किलो अहाँ लेबै। सबके सोहा लऽ ले, विचार लऽ ले। दोसरे है आ उ केहन भऽ गेलक अहाँके भाय, जखनी से हमरा से भेंट केलक तखनी से अंड संड बसते यऽ। भैया हमर से नहि गेल ही, से नहि गेल ही। समय पर बियाह नहि भेलै हमरा बेटा के, नहि भेलै ताहिके कारण अगर माथा माथा बिसेक भऽ गेल ना। बिसेक भऽ गेलै। अरे कम कम उम्र होइ है 40। गई मियाँ गई, 40 साल के था। हाँ। हमर बड़की भौजी आर क्या है ना, हम भैया बाबू। हाँ। बड़का भैया जे हाँ तकरा हमरा सन सन बेटी है। आँ? आ ई मझला भैया की कहै छी भऽ कनिया? गेलै। एकरे लागि के हम बता भेल रहै छी। अच्छा ई चिंता नहि करथिन, ओ ठीक रहतै बुझलखिन, ज्यादा चिंता फिकिर अब नहि कोई जे बेचे वाली आयत ओकरा या नहीं ते परेशान करैत देखथिन रहै। तऽ हिनकर दुनू के बोली से मधुर चुऐ छै, पैघ। ओकरा मुंह से तऽ जेना बुझाय आगि उगलै छै। ओकर हेबे है ओहने, केकरो भी बड परेशान करे है, बचे के रह ओकरा से, कनको नशा दिमाग पानी दिमाग करैत नहीं। करैत दिमाग भ्रष्ट भऽ गेलै ओकर। से तऽ जा, जा। अच्छा लिअ 500 भेल। हाँ 500। अच्छा ठीक है, जाइ छी ये बाबू। बना नहि देबै? नहि छल हसुआ, एना बना देतियन रा। बुझी। अच्छा कोई बात नहीं, हम बना लेबै बाबू, हमरा लऽ होय बनबऽ। जाथिन। जा हम जाओ जाइ छी। अपने से कनि बनैहे, उठा जा। उठा दिअ तऽ। लिअ। रुकू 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 उठा। जा। जा आबैत रहब ये, बड़ नीक माछ यऽ। अच्छा टेंशन नहि करू, हम आबैत रहब। अच्छा ठीक। ये माछ लेबै ये। जा दाइ, जा जा बनाबा गन माछ के जा। हाँ जाइ छियै। बुझियौ तऽ यौ सब्सक्राइबर बाबू, अहेँ सब कहियौ तऽ आँय एना करबाक चाही? अरे कोइ बेचै बिकेने वाले आबै है कन गाँव घरमे बेचै लए, सागे रे माछे रे कुछो रे सब्जिए रे, जे भी बेचै लए आबै है तकरा एनाहिते ई छौड़ा परेशान केने रहै है। आँय एना करबाक चाही? अरे ओ बेचारी आबै है 2 गो रुपैआ कमाइ लए ताकि पर परिवार चलै केनाहितो कऽ कऽ, आँय आ तकरा जे एना परेशान करबै तऽ एनामे लाइते जूता नहि खेबै अहाँ, लाइते जूता नहि खेबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर बेटा केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि तऽ एनाहिते लाइट जूता मारिके चलि जायत सब मौगी।